ए ए ए ए रुकू दा सामान जे लऽ गेलियै तऽ ताहिके रुपैआ के देतै? बौआ हे, हमर बेटा अयतै नहि तऽ हम दऽ देब ढौआ। हे, सब दिन तऽ अहाँ सएह बात कहै छी कि हमर बेटा एतै तऽ दऽ देबै। कहिया आयत अहाँके बेटा? एहन बात कैले बजै छी? हमर बेटा कैले नहि आयत? हमर बेटा कहलक हमरा से माय के हम दिवाली में अयबो कहियो। हे, तऽ आब सरिया के एतै दिवाली। आब 2 दिन के बाद दिवाली है। आइ पैसा नहि देबै तऽ हम फेर सामानो सब दोकान में लायब ने। दिवालिये के समय में लोग पैसा झाड़े है ने। बौआ, टाइम है नखनी आइ काल्हि, तऽ देखियौ ने 2 दिन में अबै है कि नहि अबै है तऽ दऽ देब। हम से नहि बुझै छियै, आइ भरि रुकै छियै, काल्हि हमरा कोनो विधि चाही पैसा। बौआ, एना केलो बजै छी? है तऽ केना नहि बोलू? आँय, अहाँ सब तऽ बुझै छी, एकटा आस हमर उहे बेटा है, कमा के एतै तब ने हम अहाँके ढौआ कौड़ी देब। ओना नहि अबतौ दऽ देब हम अहाँके ढौआ। ए, नहि आयत तऽ हमरा कर्जो उठा कऽ देब, से बात कहै छी हम। दिवाली में हम नहि चलै है के, दिवाली में वही खाता क्लियर करऽ पड़े है। अखनी जे नहि झाड़बै पैसा तऽ फेर केना होतै सामान तमान औतै? की दैया, कते फोर लागल है? भुला छले, भुला गई मोय के कते गंदा है देखी त टेबुल पर। कते कर छली तू? किचन में थारी धोइ छलियै। कते किचन के काम होतै? ए पोछा के लगतै तोर बा? अच्छा, तऽ हमर बाप नहीं लगत लगाबी हम। आ ओना तऽ हमर बाप मरि गेलै, तऽ हमरा बाप के नाम केना लै छी? जी वो हमरा से मुंह लगेबे तोर देखे छी या काल, बुझलिए? काम पर तो ध्यान नहीं रही। कते मन में सोच छी तू? नहीं। ने किछु करी होतो, देखो पोछा लगा। किचन के काम में बाद में होते तो हेरा के का सुनित रही हम जब कोई तो ध्यान नहीं रही। हाय हाय हाय, नहीं सुझा का तो नहीं देखे हम बैठल छी से आके जोर जोर सब पोछा लगाबै छी। देखा कते महंगा साड़ पे तो हमरा केना पान परा देलही। ए मलकिनी, पड़ गेल। अच्छा, नहीं कोनो बात, लाओ पूछ दै छी ना ना। सब फिर दिमाग नाम के चीज नहीं तब कहे छोट लोग के बुद्धि ना छोटा रंग के रही। तोरा एते औकात हमरा देह में भिरी छी रे? गलती भ गेलै मालकिनी। हां, त आइ दिन से ने ध्यान रखिए, बुझलिए? पागल आदमी एकदम। केहन चंडालनी है, एको रति दया दलेर नहीं लगी, केहन कठोर है। अगला अगला कहलियो गाड़ी सबके ई सबके हटा के धोधा कऽ के साफ कर दे गाड़ी फटाफट। अच्छा ठीक है मालिक। आओ ना, कतौ जेबै? सब बात तोरा बुझनाइ जरूरी छौ? नहीं, उहे पूछ लेली। भऽ गेलै, जते कहली तते कर ने। ठीक है मालिक। तो भाई बेसी कतौ जेबी त निमन छै। निमने छै। बहुत फटाफट कर, लेट भऽ रहल। खाली मालिक, एगो बात छलै कहके। बोल ना। कहली ग, दिवाली चलि अलै, मम्मी होते घरे इंतजार करे कि कभी अती हमर बेटा। ओहि दुआरे कहली ग कि हमरा दीपावलीमे कनि जाय दीती आ जे ढौआ कौड़ी हब से हमरा दऽ दीती। ए सेवा। हाँ मालिक। तोरा हिस्सा बारी के पाई कौड़ी के जे भी बात करे के छौ मालकिनी से कहली, हमरा की कहै छी? हे मालिक, हम एहि दुआरे अहाँके कहै छी कि मालकिनी हमरा नहि जाय देतै आ केकर बेटाके घरे नहि रही पबनी त्योहारमे, ताहि दुआरे कहै छी हमरा जाय। देखी भोला, हम तोहर बात बुझि गेली, लेकिन बाहर के काम फैक्ट्री फल्ला चिल्ला के ऑलरेडी हमरा पैसा रहबे करे। तोरा जे भी बात करे के छौ ने मालकिनिए से कर, ई बात हमरा से नहीं कर। मालिक, बात कर। नहीं नहीं नहीं, तू अपने जाके बात कर। कहतो जाइले तऽ जइहे, नहीं कहतो तऽ कोनो जरूरी नहीं छै। बुझलै ने बात? जल्दी कर, हम अथी करै छी। देखो, काका से तो मंगलिए पैसा। नहि देलकै। माय देखियौ तऽ सब कोई के घर में अब तऽ दिवाली के दिन है, सब कोई के घर में दियोरी तियोरी आनि लेने है, आ बारते अपना घर में किछो नहीं है। कथी करबो, जखन कहलियै कुछो कुछो उधारी दीपक बुआ से आरो लऽ लेबै, लेकिन ओ पहिले बात कहि देलकै, पैसा मांगै छलै, कोन लाज मांगू। माय आब कथी करबै तऽ कतऽ से लेबै? कनिया चिंता नहि कर, बेटा कहना है ने एबै, अयतै कहूँ अयतै तब कीन लेबै सामान। माय अहाँके बेटा फोनो नहि करलकै, कहिया अयतै नहि अयतै, कहूँ जे नहि एलै तऽ अपना सब एहने रहबै नहि। चिंता नहि कर, भगवान कोनो न कोनो उपाय तऽ करबे करतै ने। चल उठ। मॉम लेकिन जे भी कही ने ओकर बाप बड नीक चाय बनबी। ओकरा दिन राति डटी छी ने तब अच्छा काम करी है, आ ना जहाँ जे छूट दऽ देबी ना तब खाना उना के हर चीज के बिगाड़ देती। केकर फोन एलै? हेलो, हाँ हाँ हमरो जाइके है मार्केट। हाँ यौ हमहूँ जेबै शॉपिंग करे, हमरो घूमेके बड़ मन करै छै। अच्छा हाँ यौ आय मलिकाइन के मूड बुझाइ ठीक है, अभी कहूँ बात करबी तऽ मान जेतै। अच्छा हेतै, लू ने तऽ हम अबै छी। अच्छा हेतै लऽ। कहियो मलिकाइन एगो बात कह के चल। कथी? कहलिए दीपावली में सबके बेटा घरे जाए। हाँ। हमरो घरे जाए के मन करिए। आ इनके काम करते तोरा बाप कि तोहर मताई? कहलिए 10 दिन लागे जाए के थी हमरा। कथी? 2 दिन के लागे जाए ने तो वो तो 10 दिन। मालकिन हम अपना माय के कहने छी कि हम अइबै, पहिला तकित होती कि कभी अती हमर बेटा। तोरा हम कहि दै छियौ नहि जेना होतो तो नहि जेना होतो, बुझलिही? मालकिन बात बुझू, हम गोर लगे छी अहाँके, हमरा जाय दे। एक बेर कहि देली ना नहीं तो नहीं जेना होता, जो काम कर दो जा ना, सुनेबे नहीं कर, माथा खराब कऽ के धो दी हब। जाय पड़ती मार्केट, हमरा सामानो आनके हबन। मायके फोन कऽ के कहि दै छी कि नहि आबै सकबो न तऽ झूठेके पैरा दऽ। हेलो। हेलो, हाँ बेटा बोल ना। कहलहुँ हम दीपावली में नहीं आबि सकबो। नहीं अभी कैला नहीं अभी? हम कहलियो ना नहीं आबि सकबो। कथी भेलो? तू फोन राख ले, हम नहीं आबि सकबो कहलियो ना। माय कथी कहलक, केला फोन राखि देलक? कन्या कहीं नहीं अब, अब केना होतै? माय कथी करबै, अपना आर के जिंदगी एहन है कि जाने के लिए भगवान घर में कथी अपना सब कह देने रही से एहन किस्मत लिख देने वो अपना सबके। कन्या भगवानो ना धनी के के देखै छै, गरीब के नहीं देखै छै। बेटा पास लगे ना जाने। कन्या चिंता नहीं कर, कहुना के अपना सब दिन काटि लेबै। बुझबै गरीब के लागे कोनो दीपावली नहीं हुई है। केना की ओकरा सबके कि मिलकन बडरा है नहीं आवती। नहीं जबी तो केना होते, सबके हमरो पास होते, माइयो के हमरा घरो वाली के की अति घर केहन किस्मत। एकरा कथी भेलै? कोनी है? कथी भेल अहाँके? कैला करै छी यौ? तऽ कहाँ करै छियै? नहि करै छी मालकिनी। झूठ नहि बाजू, अहाँ तऽ कनी छलियै, अखन तऽ गारा भुकुर लागले हवा। नहि किछु मालकिन, ओनाहिते माइक याद चलले ने कना गेल। झूठ नहि बाजू, कहू ने कोन सच बात से कहू ने। अहाँके जे हम कहब तऽ की अहाँ हमर समस्या दूर कऽ सकै छी से हम अहाँके कहू? अरे समस्या की है से तऽ कहू पहिला। कथी कहू दुखियार के एगो दिल के बात। घर जाके माय पैरा तकित होते, घर वाली पैरा तकित होते कि कभी अती हमर बेटा। आ यहाँ मम के कहलिए तऽ की कोनो जरूरी नहीं कि अहाँ पटा सकै छी हमरा घरे। झूठे के अबे तरस देखबेला, धनिक मनिक की जाने गेली गरीब दुखिया के दुख। अहाँ चिंता नहीं करू, अहाँके घर हम पठायब, आ पैसो देब आ बोनसो देब, अहाँ टेंशन नहीं करू। अहाँ पठेबै? हाँ। मालकिन हमरा बोनस नहीं चाही, हमर मजदूरी ही नहीं तही के पैसा दऽ दू खाली। हमरा अहाँ घरे भेज देबै ने तऽ हम बुझि जेबै कि साक्षात लक्ष्मी माता के कृपा हमरा पर भेल। अहाँके हम गोर लगै छी। नहीं गोर लागऽ पड़तै, चलू अहाँके हम पठायब। भुला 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 कत्ता है ये? कत्ता में नहीं है भुला छे? ए कथी भेल? कैला हल्ला करै छियै? अरे भुला कत्ता गेल छी यौ? कतऽ गेलै? गेल हेतै ने कतौ बाहर, हमरा पूछै छी से बात? आइ तक ले हमरा बिन पूछले जेबे ने करतै, केना चलि जेतै? अहाँके नहि पुछलक से? आई यौ हमरा था जे रहितै तऽ हम पूछबे करतियै, सब तऽ खोजबे करतियै। भऽ गेलै ने, गेल हेतै कतौ। अहाँ खोजियौ ने तऽ। अरे हमरा नहि बुझल छै, तऽ हल्ला किया करै छी अहाँ? बाप रे हमरा चाय पिए के टाइम भऽ गेल, ताहि दुआरे हम हल्ला करै छी ने। हम कैला ओते बजै छियै? भुला के देखली या? चलि गेली भुला घरे। घरे? गे चोरा के भाग गेली, देखली तू? चोरा के नहीं गेली, हम ओकरा पठा देली। गे तोरा दिमाग नहीं हम तो केना बुझ के तो पठैली ओकरा? आय मत तो भ्रष्ट भऽ गेलै तोरा, पागल नहीं तन ये को तो बुझे ना के चीज नहीं हम। ए कैला ओकरा में पिता रहल छी? आ ये पितैये ने जते काम काज त के कह देतै? सबसे पहिले ने अहाँके आदमी राखऽ के ढंगे नहीं है। काम करऽ वाला के या नौकर के केना राखल जाइ छै से बात पहिले अहाँ सीख लिअ। ठीके कहलकै हमर बेटी, तू बहुत बढ़िया केली, गुड। बहुते कनी छली डैडी, तैसे ओकरा हम पठा देलियै। तू नीक केलही बेटी, इहे बात जकर दिमाग में रहतियै ने तऽ एना आदमी के साथ करबे नहि करतियै। ओहो सब आदमी छियै, ओकरो सबके फीलिंग छै ने। केकरा घरमे दीपावली नहि मनै छै? आँय, ओकरो घरमे माय सब हेतै, घरवाली हेतै, सब कोइ आस लगा कऽ बैसल हेतै ने। अरे हाँ सलाह मुँह से पठा देतियै तऽ ओ जतियै, 2-4 दिनके बाद चलि जतियै। काम करऽ वाला छियै, आइ 4 साल से काम करै छै। 10 दिन के छुट्टी लै छै, ताहि दुआरे हम ओकरा नहि जाय देलियै। तऽ की भऽ गेलै? 10 दिनके बाद तऽ फेर आबि जतियै ने। कनि आदमी बनऽके कोशिश करू, आब 10 दिन अपने खाना बनाउ आ अपने हाथ झड़काउ। डैडी हम जे हम अपन साथी घरे गेल छलियै तऽ नौकर सुनके नयका कपड़ा देलकै आ बोनसो सब देलकै। से बात तोहर मम की जाने गेलै? एकरा तऽ खाली शासन करऽ लागै छै, आदमीके शोषण करऽ चाहै छै। ओते नहि अथी करू, काम अपने करऽ पड़तै। दिमाग रखू, चल बेटी। जी दैया केना होते हमरा बुते काम? कते बढ़िया नहीं भूला के सलाह मुँह से जाय देने रहती तो कोनो 10 दिन के बाद तो चलो येती नहीं, अब अती कि नहीं अती? कुछ करबी हम अपने से काम करे पड़ते। अरे सब रुपया लिए आप किया देबे पैसा से कहू? ये बौआ हमर बेटा नहीं आयल है, दिवाली के बाद दऽ देबै तऽ नहीं होता है। कथी कहने रही अहाँके? अहाँके बेटा नहीं आयत तऽ हमरा कर्जा उठा के देब, से बात अहाँके दिमाग में कैला नहीं पैसल? आँय? बौआ गोर लगै छी, हम दिवाली के बाद दऽ देब कर्जो उठा के, अखनी तत्काल छोड़ि दियौ। सएह कर्जा उठा कऽ दिअ पड़त लेकिन नहि देलियै। कथी भेल माय? बेटा बेटा चलली चलली, तू कहीं चली नहीं है भाई। छोड़ ना माय, बहुत से बात है। बेटा भाई चलला। रे एला तऽ पैसा हमर दऽ दिहे। ठीक है, दऽ देबो। दो दाद बुआई, हमर बेटा तो चलल ना निके सुके। माय, तू मालिक के बेटी के धन्यवाद कर कि हम लौट के चले लियो, न तो नहीं आब सकती। अरे बेटा, मालिक के बेटी के तो धन्यवाद करबे कर छी, लेकिन तोरा देख लियो तो हमर आत्मा चुरा गेल। कते साल के बाद देख लियो तोरा। चल चल बेटा, चल चल चल, घर चल।